सुनू, पल पल के खबर घर बैसल सुनू। जानकी एफएम सदिखन अहीं सबके अछि, मन माफिक अपन बात अहीं सँ सुनू। जानकी एफएम सदिखन अहीं सबके अछि, मन माफिक अपन बात अहीं सँ सुनू। सुनू सुनू मिथिलांचलक गर्व जानकी एफएम 106 मेगा। नमस्कार, जानकी एफएम 106 मेगाहर्जक जानकी समाचार में अपने के स्वागत है। बीएन ठाकुर से सुनल जाओ समाचार। एखुनक मुख्य समाचार। समर्थित सरकारक निर्माणक लेल संयुक्त लोकतांत्रिक मोर्चा आ नेपाली कांग्रेस बीच वार्ता। धनुषा में भेल नाव दुर्घटना में एक गोटे के शव आईसीयू भेटल। सप्तरी में करीब 2000 घर डुबान में। भारतीय गांधीवादी अन्ना हजारे काल्हि रामलीला मैदान जेबाक तैयारी में। आ कलकत्ता हाईकोर्ट के न्यायाधीश सेनु पर महाअभियोग के प्रस्ताव राज्यसभा से बहुमत से पारित। सहमति के सरकार निर्माणक लेल आइ संयुक्त लोकतांत्रिक मोर्चा आ नेपाली कांग्रेस बीच वार्ता भेल अछि। सहमति के सरकार निर्माणक लेल मोर्चा के सभा कक्ष में भेल वार्ता में नेपाली कांग्रेस लोकतंत्र प्रति अपन प्रतिबद्धता के स्मरण करबैत लोकतंत्र आ सेना समायोजन के लेल एकटा निष्कर्ष पर पहुंचल लेल समर्थन के मांग केलक अछि। बैसार में नेपाली कांग्रेस अपन उम्मीदवार के समर्थन कर मोर्चा से आग्रह केने छल। एम्हर मोर्चा के नेता सब कांग्रेस के राज्य पुनर्संरचना आ मधेसी के सेना में सामूहिक प्रवेश कर के बारे में स्पष्ट होबय लेल कहने बैसार में सहभागी तराई मधेस लोकतांत्रिक पार्टी के उपाध्यक्ष ब्रिकेश चंद्र लाल जानकारी देने अछि। बैसार में तराई मधेस लोकतांत्रिक पार्टी के अध्यक्ष महंत ठाकुर, उपाध्यक्ष ब्रिकेश चंद्र लाल, हृदय त्रिपाठी, नेपाली कांग्रेसक सभापति सुशील कोइराला, वरिष्ठ नेता शेर बहादुर देउपा सहितक सहभागी छलथि। एम्हर मोर्चा आ नेपाली कांग्रेस बीच आइ भेल बातचीतक संबंध में जानकी एफएम से बातचीत करैत तराई मधेस लोकतांत्रिक पार्टी के उपाध्यक्ष ब्रिकेश चंद्र लाल कहलनि जे आजुक वार्ता में कांग्रेस मोर्चा से अपन उम्मीदवार शेर बहादुर देउपा के समर्थन करक आग्रह कयलक। आजुक वार्ता में मोर्चा के की कहब छलै एहि संबंध में ओ आगू कहलनि जे मोर्चा सहमति पर जोर देलकै। मोर्चा स्पष्ट कहलकै जे एखन राष्ट्रीय सहमति आवश्यक छै। अहिना राज्य पुनर्संरचना आ स्वायत्त मध्य प्रदेशक बारे में कांग्रेसक धारणा में मोर्चा के की कहब छलै त राज्य पुनर्संरचना आ स्वायत्त मध्य प्रदेश के बारे में कांग्रेसक जे धारणा बाहर आबि रहल छै ताहि पर मोर्चा असंतुष्टि व्यक्त कयलक आ कांग्रेस से आग्रह कयलकै जे स्वायत्त मध्य प्रदेश के बारे में तथा सेना में मधेसी सामूहिक प्रवेश के बारे में पहिने वो स्पष्ट हो। अहिना काल्हि सहमति के सरकार निर्माणक लेल मोर्चा आ नेकपा एमाले बीच वार्ता होबय जा रहल उपाध्यक्ष लाल जानकारी देलनि। धनुषा आ सिरहाक सिमाना जोड़वाला कमला नदी में मंगल साँझ में भेल नाव दुर्घटना में पड़ि बेपत्ता भेल में से अखन धरि में 3 गोटे के शव मात्र भेटल अछि त अखनो करीब आधा दर्जन व्यक्ति हेरा रहल अछि। जिला प्रहरी कार्यालय धनुषा के अनुसार आइ सेहो एकटा शव बरामद भेल अछि। बरामद शव सिरहा जिला के चिकना रहनियार 14 वर्षक जीवन यादव के रहल पुलिस जनौलक अछि। एहिसँ आगू बुधदिन सेहो सिंगाही मरान आ लक्कड़ से एक एकटा शव बरामद भेल छल। दुर्घटना के बाद घटनास्थल पहुंचल सिरहा पुलिस 13 गोटे आ धनुषा पुलिस 4 गोटे क जमा 17 गोटे के उद्धार केने छल। नाव में अंदाजी 25-26 गोटे सवार छल, जखन कि अखनो 5-6 गोटे बेपत्ता अछि आ ओकर सभक खोजी कार्य जारी रहल पुलिस जनौलक अछि। धनुषा के सिंगाही मरान, लक्कड़, खजुरी, इनरवा एवं सिरहा के कल्याणपुर, माडर, मिर्जैया, भेड़िया सहितक स्थान पर अखनो बेपत्ता सभक खोजी काज जारी रहल पुलिस जनौलक अछि। पुलिसक अनुसार सिरहा से धनुषा आयल नाव साँझ में घुरि रहल समय में बीच नदी में पहुंचला के बाद नाव टूटि गेला के कारणे दुर्घटना भेल छल। नाव में सवार व्यक्ति सब खेती के क्रम में सिरहा से धनुषा आयल पुलिस जनौलक अछि। धनुषाक सिंगाही मरान के कोयलपुर घाट से 25 गोटे यात्री के लऽ सिरहा दिस जा रहल समय नाव मंगल के साँझ में दुर्घटना भेल छल। एम्हर धनुषाक इनरवा लंग कमला नदी क रहल व्यापक बांध कटान के कारण इनरवा वार्ड नंबर 1 के 4टा आ वार्ड नंबर 2 के करीब 100 घर डूबऽ के खतरा में रहल बताओल गेल अछि। बांध कटान के नियंत्रण कर धनुषा से सशस्त्र पुलिसक एक टोली ओहि ठामक लेल परिचालन कयल गेल जनाओल गेल अछि। मूसलाधार वर्षा के संगे स्थानीय खाँडो नदी में आयल बाढ़ से बांध टूटला बाद आइ सप्तरी के 5 गाविस के 2000 से बेसी घर डुबान में पड़ल अछि। बाढ़ के कारण रामपुर, मलहनिया, तिलाठी, शंकरपुरा आ लोनिया गाविस के सर्वसाधारण के 2000 से बेसी घर डुबान में पड़ल सप्तरी पुलिस जानकारी देलक अछि। वर्षा रुकितो नदी में पानि के बहाव उच्च भेला से उद्धार कार्य शुरू कर समस्या भेल पुलिसक कहब अछि। उद्धार के लेल घटनास्थल पहुंचल नेपाल आ सशस्त्र पुलिसक 2टा टोली डुबान क्षेत्र से किछु किलोमीटर एम्हरे रुकल छल। ओहि क्षेत्र में बाढ़ के कारण टेलीफोन संपर्क समेत विच्छेद भेला से क्षति के विवरण आबऽ नहि सकल पुलिस जनौलक अछि। नेपाल विद्युत प्राधिकरण अपन 26वां वार्षिकोत्सव देशभर आइ विभिन्न कार्यक्रम के आयोजना क मनौलक अछि। एहि क्रम में प्राधिकरण के क्षेत्रीय कार्यालय जनकपुर सेहो एहि अवसर पर विभिन्न कार्यक्रम के आयोजना केलक अछि। प्राधिकरण के सह निर्देशक खेमानंद चौधरी के सभापतित्व एवं उप प्रबंधक राम प्रताप यादवक प्रमुख आतिथ्य में एहि अवसर पर क्षेत्रीय कार्यालय जनकपुर विभिन्न खेलकूद के आयोजना केने छल। प्राधिकरणक कर्मचारी सभक सहभागिता में खेलल गेल डोरी तानऽ वाला खेल में सिरहा वितरण केन्द्र प्रथम, जनकपुर द्वितीय आ लहान तृतीय भेल अछि। तहिना म्यूजिकल चेयर रेस में मलंगवा प्रथम, जलेश्वर द्वितीय आ लहान तृतीय भेल अछि। कार्यक्रम में प्राधिकरणक अवकाश प्राप्त कर्मचारी के सम्मान सेहो कयल गेल। प्राधिकरण के कर्मचारी संघ जनकपुरक अध्यक्ष जगदीश शाह जानकारी देलनि अछि। नेकपा एमाले शान्ति प्रक्रिया में ठोस प्रगति नहि होबधरि माओवादी नेतृत्व स्वीकार नहि हैत बतौलक अछि। आइ सिंह दरबार में भेल विमर्श में माओवादी अपन प्रधानमंत्री के उम्मीदवार डाक्टर बाबूराम भट्टराई के नेतृत्व में सहमतीय सरकार गठन में सहयोग करऽ के लेल आग्रह केलक अछि। जवाब में एमाले शान्ति प्रक्रिया में ठोस प्रगति नहि होबधरि माओवादी नेतृत्व में राष्ट्रिय सहमति के सरकार गठन के लेल सहयोग नहि कयल जा सकैया प्रश्न केलक अछि। बीतल समय में सेहो माओवादी शान्ति प्रक्रिया आगू बढ़ाबऽ के प्रतिबद्धता जनौला के बादो कार्यान्वयन नहि केने कहि शान्ति प्रक्रिया निष्कर्ष में पहुंचाबऽ के विश्वस्त वातावरण बनाबऽ के आग्रह केलक अछि। जवाब में माओवादी शान्ति प्रक्रिया आगा बढ़ाबऽ लेल ठोस कार्ययोजना लाबऽ बतौने माओवादी उपाध्यक्ष नारायण काजी श्रेष्ठ जानकारी देलनि अछि। एकीकृत नेकपा माओवादी के स्थायी कमिटी सदस्य एवं सेना समायोजन विशेष समिति सदस्य वर्षमान पुन अनंत भादव 14 गते भित्रे में लड़ाकू के रिग्रुपिंग के काज समाप्त भ सहमति के सरकार के नेतृत्व कर लेल माओवादी तैयार रहल बतौलनि अछि। रिपोर्टर्स क्लब काठमांडू में अनंत समायोजन के मोडालिटी संख्या पुनर्स्थापना पैकेज आ शैक्षिक अवस्था में लचकता अपनाबऽ के आ 8000 लड़ाकू के समायोजन करऽ के विषय में शीर्ष नेता सब बीच अनौपचारिक रूप में सहमति भ चुकल कहैत भादव 14 गते धरि में रिग्रुपिंग के काज सम्पन्न भ सकैत अछि दावा कयलनि। ओ संविधान निर्माण के काज में सेहो राज्य के पुनर्संरचना बाहेक के विषय में सेहो दल सब बीच लगभग सहमति भ चुकला के कारणे माओवादी के नेतृत्व में सहमतीय सरकार निर्माणक पर्याप्त आधार बनि चुकला से सहमतीय सरकार बनऽ के विश्वास व्यक्त कयलनि। तहिना साक्षात्कार में नेपाली कांग्रेसक केन्द्रीय सदस्य एवं समायोजन विशेष समितिक सदस्य डाक्टर रामशरण महत माओवादी कहने जेहन शान्ति प्रक्रिया के कोनो विषय में सहमति नहि भेला के कारणे भादव 14 गते धरि में कोनो हालत में रिग्रुपिंग के काज सम्पन्न होबऽ नहि सकत दावा कयलनि। डाक्टर महत नेपाली कांग्रेस, एमाले, माओवादी दल आ अन्य छोट दल सब सेहो हथियार से संबंध विच्छेद नहि होबऽ धरि माओवादी के नेतृत्व स्वीकार नहि करत स्पष्ट क चुकला कारणे कांग्रेसक उम्मीदवार शेरबहादुर देउपा के नेतृत्व में सहमति के सरकार बनत दावा कयलनि। खुम्बुवान राष्ट्रिय मोर्चा आह्वान केने आम हड़तालक कारणे आइ पूर्वी नेपालक जनजीवन प्रभावित रहल। आगामी भादव 14 गते संविधान जारी कर लेल दल सबके दबाव देबऽ के उद्देश्य से 9टा जिला बन्दक घोषणा केने छल। बन्दक कारणे ओहि क्षेत्र सब में सवारी साधन सब चलन नहि सकल त बजार, दोकान, शिक्षण संस्था तथा कल कारखाना सब सेहो ठप रहल। मोर्चा के कार्यकर्ता सब भिनसरे से सड़क तथा बजार के चौक चौक में प्रदर्शन केने छल। स्वास्थ्य तथा जनसंख्या मंत्री लोकेन्द्र विष्ट आइ वीर अस्पताल के आकस्मिक निरीक्षण केलनि अछि। निरीक्षण के क्रम में अस्पताल में कार्यरत अधिकांश चिकित्सक आ कर्मचारी अनुपस्थित पाओल गेल विष्ट बतौलनि अछि। मंत्री विष्ट चिकित्सक आ कर्मचारी अनुपस्थित रहैत उपराग एला के बाद अपने निरीक्षण करऽ लेल अस्पताल पहुंचल जानकारी देलनि। बिना जानकारी ड्यूटी के समय में अस्पताल नहि आबऽ वाला चिकित्सक तथा कर्मचारी के कानून अनुसार कार्रवाई कयल जायत हुनक कहब छलनि। स्वास्थ्य जेहन संवेदनशील विषय में खेलवाड़ करैत बिना जानकारी कार्यालय नहि आबऽ वाला चिकित्सक आ कर्मचारी के सरकार कार्रवाई करत विष्ट के कहब छलनि। बीबी कोइराला कैंपस जनकपुर बीएड तेसर वर्ष में अध्ययनरत विद्यार्थी सबके एक कार्यक्रम के बीच विदाई केलक अछि। कैंपसक प्रमुख डाक्टर ब्रह्मदेव झा के अध्यक्षता में भेल विदाई समारोह कार्यक्रम में अध्यापनरत प्राध्यापक विद्यार्थी सबके सहभागिता रहल छल। विदाई समारोह कार्यक्रम में बीपी कोइराला कैंपस बीएड तेसर वर्ष में अध्ययनरत रहल विद्यार्थी दीपेन्द्र सिंह, विनय यादव, संतोष यादव, राम परीक्षण महतो, मनोज महतो, रीना यादव सहितक विद्यार्थी सब अपन अपन मंतव्य व्यक्त केने छलथि। तहिना ओहि कार्यक्रम में प्राध्यापक धीरेन्द्र यादव, उमेश पोखरेल, कैंपसक संयोजक विश्वेश्वर यादव सहितक बजने छलथि। भारतीय गांधीवादी नेता अन्ना हजारे के एकटा सहयोगी देने जानकारी अनुसार अन्ना काल्हि तिहाड़ जेल से रामलीला मैदान जाता। बताओल जा रहल अछि जे ओ काल्हि जुलूस के साथ रामलीला मैदान पहुंचता। अन्ना हजारे के बीतल 16 अगस्त के पुलिस गिरफ्तार कर तिहाड़ जेल ल गेल छल आ ओहिठाम अनशन जारी रखने छथि। एम्हर अन्ना हजारे के दूटा सहयोगी किरण बेदी आ स्वामी अग्निवेश आई रामलीला मैदान के निरीक्षण केलनि अछि। कलकत्ता हाईकोर्ट के न्यायाधीश सौमित्र सेन के हुनका पद से हटाबऽ लेल लौने महाअभियोग प्रस्ताव के राज्यसभा बहुमत से पारित केलक अछि। प्रस्ताव के पक्ष में 189 सदस्य मतदान केने छल त 17 सदस्य एहि के विरोध में मतदान केने छल। नियमानुसार महाअभियोग प्रस्ताव के स्वीकृति के लेल उपस्थित सदस्य में से 2/3 सदस्य के मंजूरी जरूरी छल। आब एहि प्रस्ताव के लोकसभा में पेश कयल जायत आ जँ ओतहु सदन में उपस्थित सदस्य में से 2/3 एहि के पारित करत त एहि के अंतिम स्वीकृति के लेल राष्ट्रपति लग पठाओल जायत। राष्ट्रपति के स्वीकृति के बाद सौमित्र सेन के पद से हटाओल जायत। न्यायाधीश सौमित्र सेन के खिलाफ पैसा के हेराफेरी आ तथ्य के गलत तरीका से प्रस्तुत करे के आरोप अछि। भारत के इतिहास में पहिल बेर हाईकोर्ट के कोनो न्यायाधीश के खिलाफ महाभियोग प्रस्ताव पारित कयल गेल अछि। सौमित्र सेन पर स्टील अथॉरिटी ऑफ इंडिया आ शिपिंग अथॉरिटी ऑफ इंडिया के बीच अदालती विवाद में अदालत के रिसीवर रहितो करीब 33 लाख रुपया के गलत इस्तेमाल के आरोप अछि। आब एखनक तापक्रम जनकपुरक एखनक तापक्रम 28 डिग्री सेन्टीग्रेड रहल अछि। समाचारक अंत में पुनः एक बेर मुख्य समाचार। सहमति के सरकारक निर्माणक लेल संयुक्त लोकतांत्रिक मोर्चा आ नेपाली कांग्रेस बीच वार्ता। धनसा में भेल नाव दुर्घटना में एक गोटे के शव आईसीयू भेटल। सप्तरी में करीब 2000 घर डुबान में। भारतीय गांधीवादी अन्ना हजारे काल्हि रामलीला मैदान जबाक तैयारी में आ कलकत्ता हाईकोर्ट के न्यायाधीश सेन ऊपर महाभियोग के प्रस्ताव राज्यसभा से बहुमत से पारित। लक्ष्य विकासक बुझे फर्ज ओ अछि जानकी एफएम 106 मेगाहर्ज। अहिना सुनैत रहू।